बचल खसो तोरा ला नहीं रहू मरकी वाला करे के नहीं तहन एक मिनट नहीं तोरा ला रोक सकै छी कभी भी ना। तोरा देखै छी त हमरा डर लगिया आ चिल्ला चिल्ला के हम उठै छी। देबो तू हमरा तुरंत नहीं दो ना तोरा बिना ना हम लाबे जाय छी बाप मतार ला बाप मतार के कभी हमरा बियाह कर दे दोसर अमेर करी को मर्द आपको नहीं रहबे नहीं रहबे पीछे पीछे दौड़ के दे तो हम तत्ता देबै हमरा तुना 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 दे देबो तुना दे तत्ता हमरा तोर बाप ना छियो तोरा घर में बियाह भेल रे तू हमर मन पसंद से बियाह नहीं भेलै तब नहीं रहबो तोरा ना तुना है ना नहीं तो हम ततरा लग लेबो तू दोसर बियाह कर लेगा चाहे मर जा चाहे जर जा तोरा से मैं कोन लेना देना कोनो लेना देना नहीं है। ना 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 तली तली बनी हम बोल देबो तो हम कहां जाके रहबे तू ही ना मैं बोल मर जा ना पर झटा मर जा ना हमरा कोन मतलब तोरा से नहीं तो ना केना जाय छी मतारी ल अब मतारी के कोई बियाह कर दे दैया के दैया अंगनो घर के काम काज ततेक न भऽ जाइ छै से करैत करैत परेशान करैत करैत परेशान भऽ जाइ छी। आँय अकेले पूरा अंगना घर के काम कैली तकर बाद बुढ़वा जे एगो बथानी पर के काज राज कैलक अखन खाना बनैली ह बाहर तोहर के जाइ छी मुँह कान धो कऽ नहा सोना कऽ गोसाई नीप लेब आ चल जा फेर बुढ़वा के बथानी में हाथ बटा देबै। की करबै एनते दिन दुनिया होइ छै। एगो बेटियो रहे बेचारी झुमरी तलैया तकरा तऽ बियाह शादी कऽ कऽ उकरी लऽ लेली न तऽ बेचारी रहैत रहैत सुते से उठे से पहिले चाय बना कर दैत रहे जे ले गे माय पी ले। आ बेटीके बियाह कऽ कऽ आया खर रहली की करू नहीं करू से सब हम काज धंधा कऽ कऽ जाइ छी नहाय लेबै आ गोसाई के बैरा my गे my गे my जा जे दैबा दे दे करी को मर्दवा के देखी न गे हम ओकरा पर नहीं रहब बोल ला देती है ई हमरा ढोल से बाज है तो हमको कि हमरा पर नहीं लौटे ते तो तई होता हम पसंद नहीं देखी नहीं रही आ जे की भेलौ जे तू कल आइले हक चकाल आ की भेलौ तोरा नहीं सुझायो हम क्या ना वो क्या नहीं त केकरो तिजोरी मिली दुनू करा के जे छौरी जे कथी नहीं सुझाय तनका लेहमान श्यामला रंग हथि तो ऐसे की भेलै भगवाने गोरा करिया अगे तू केहन बात बोल छे केहन बात बजै छे की भेलै हुनका में की खराबी लेहमान खाना हो जाता तहन अपने देखियो हम तेते चितन दिए ये ना मां मैं तो है कि बहुत सुंदर है बकले बकले है देखो ना निक नहीं आए ए तो की देते बियाह के दिन हमर बाल बच्चा जब तो ओकरा संगे कारी कट कट निकलत है जे तू तो लगत छै हमरो नानी छै हमरा कोख में जन्म लेले बालो बच्चा तो करिया खुटखुट न गे गमे तू सुंदर छी उजर छी त नाम तोर बेटी छी तो तोरा सन गेल छी तोरा सन के देखी ता आय आ देखी त मर्दवा क्या जे त नहीं पसंद रह तो पहिले न कहते रह आखनी जे बाप रे दौगल दौगल आइले ह लेहमान हफ्ते हत लगत हम तो के हमर बाप मतार त निमने कुछ के बियाह होती कहिने नाम की जानकारी के करी को बैठ जती हमरा बदमाश दल दे हमरा साथ में बियाह तो जाता तो बोल दे ना हम आ के दल वाला ए गेल छौरी गेल भागे से हमरा घर से भागली हमरा घर से इनाते मारे से मार लगल हमरा तोल पर मारे एर से मार पागल देखियो दादा जे लोग दुल्हा के भगवान के समान माने आ तू मारत छी हमरा नहीं पसंद त नहीं नहीं हमें के साथे रहबो जे भी जा हमरा मगर नहीं रहबो बच्चा खसो निकल हमारा ला नहीं रह चल हमरा घर से दे कथी जे तो आती मिल के उठल हव आ एना मारे है लोग दुल्हा के के हमर दुल्हा नहीं हमरा नहीं पसंद केना नहीं पसंद है लोहा तीन ऐसा बदल कर दोसर कर दियौ हां न्यू कमाए खटाए है तुम केकरा केना धोके ओकरा धोके रहबी हम आय एक तो देखो नहीं निक नहीं आए भाई तो हमर बाबू तो पूरा तलबे तले तो हम ताम मिलता तब ना हम ताम से वकील लग गया ओकरा से अब की करबो दोसर बियाह कर देनी तो फांसी लटका के मर जबो नहीं रहबो ओकरा पर जे सब टोल बजा थूक दे के मार दे तो कहतो दोसर बियाह बेटी के कल के हैं दिमाग नहीं हो तनको जबरा बुद्ध दिमाग है बिना बगले वाला से बैठ हियां बैठ बैठ ना समझा दे देखी गाय तोरा बियाह में कते खर्चा लगलो हैं लगलो कि नहीं लगलो कते खर्चा लगलै हैं आ से तू आब जे तू कहै छी ओकरा पर नहीं रहबै त केना होतै बोल बोल ना। हम कह देलिए कि हम सब काम करबे आज तक पूरा दूध देब खानो बना देब आ तब तैयो तू बजबे नहीं कर करे कोई मनसा नहीं दान देखी जे ओना न बोले है लोग गे छियै कनिया छा हे हां कहलियन कि कनी दही ले ले आयल छलियन दूर कथी दही आ जोरन झुमरी तलैया गे मे आगे कथी लेलियै गोर लगै छियै आ के रहू आ पाहुन केना बैसल छथिन देखियौ ना करिकवा के हे कनिया दूर जाओ की कहै छा रही अंगना बानत कले जाइ छी नहा के गोसाई पे आ दुनू दब गले ला की कहै जाब उमर दबा पर नहीं रहबै तनी तू ही समझा बिटिया दा भौजी हम कते नीक छियै आई हमरा से तोल के बाद है तो हम ये तो भौजी रहबै हमर मुंह एकदम देखियौ त दुनू करा के जोड़ियो मिली है देखियौ। अरे त की करबै अभी देख लियौ सीताजी केहन छथिन आ राम भगवान स्वयं राम भगवान जे श्यामला छथिन त की उनका सीताजी ने छोड़ देलखिन कि फेर उनके पर जे छै दिवस गमेलखिन? नहीं भौजी हमरा नहीं पसंद दिया बियाह के दिन हमरा बाल बच्चा होते एकरा साथ के निकलती करिकवा। अरे की ई थोड़े न छै कि बाल बच्चा इंसान कारी छै त आदमी के सुंदरता पर नहीं जाय के चाही गुण पर जाय के चाही। आ हालांकि अहाँ के सब चीज कते बढ़िया त छथिन बोली स्वभाव मेहमान के कते सुंदर छथिन आय सुंदर के धो धो के चटबा आय भौजी हम कत्तू के निकलबे एकरा जो न त कहता है जुमरी तो ले के साई करकवा है। देखिए हरिया गोर से बात अरे दुनिया के ल के चलबा दुनिया त नीको के खराब बना दे छै त दुनिया के ल के चलबा। ए हम तनिक बात थिए ना तो हम ना इतना पौधा लगेबे क्रीम लगेबे दोला हो देबे सुंदर हो देबे लगेबे क्रीम पाउडर न थियो तू ओने क्यों ने रहबे। अरे सही बात त कोई आब त देखै छै मार्केट में तेहन तेहन ने क्रीम निकलले है जे केहन केहन करिकबा के जे गोर बना दै छै। आ वैसे सचो कहै छै हमरा नहीं पसंद है और माई के समझाइयो ना सकल सूरत पर त कखनो नहीं जाय के चाही आदमी के बुझलियै 10 गो सिया करे से नीक नै होइ छै आदमी के की बुझलियै हैं 10 गो घर वाला करे से नीक हैत आ सुंदर के जे छै सुंदर के धो धो के चटबा सुंदर रहत ओकर करनी छुछुंदर रहत त ओ की करत। अरे मेहमान जी छथिन श्यामला छथिन लेकिन गुण कते सुंदर छथिन। हम सब दाम लेती है हैं बकरी तलाए लेती है भैंसी तलाए लेती है गोबर थोतिए लेती है आटा मलेती लेती है लोटी फुला देती है आट भुतिए लेती है सब चीज तो लेती है कपड़ा लत्ता सब चीज देती है। आब की चाहै छियै अहाँ? आब तो एते सुख अहाँ के देबे करैया त आब की चाहै छी अहाँ? हम दोनों के दाँत देबै बलिया तनी दाते आ सब चीज ठीक ठाक देबै तैयो हमरा तोल के मांगे ये लो त मार लग गए भौजी। अच्छा चिंता न कर तोरा पूजा करबाऊ भौजी। अरे अहाँ के हम कते बार कहू कि देखियो सूरत शकल पर नहीं जाए आदमी के। भौजी हम सुतल न देखैत रहै छी ओकरा सीधे चिल्ला के उठैत रहै छियै से कोन मुंह चलि रहलै। जै समय में बियाह भेल तिया किया ने कहलियै कि माय हम करिकबा से नहीं बियाह करब हैं? भौजी हम नहीं देखलियै। नहीं देखलियै बता छी। अरे चिकन भऽ जेतै क्रीम त्रीम लगेबै पहिरावा ओहरावा ढंगर से जेना पहिरेबै किया ने चिकन भऽ जेतै। हम ब्यूटी पार्लर में जेबै ना तो ओतऽ ब्यूटी पार्लर कहि ना ब्यूटी पार्लर के कहै छी बाजू के ढंग नहीं देखै छी भौजी। मेहमान जी ब्यूटी पार्लर कहै छै ब्यूटी पार्लर ना। हां समझा के कदिन के विदागरी करल कहै छी बात मानू हे एना बाप के दूरी पर कते दिन रहबै एना में आदमी के अनेको रंग के सवाल उठबै छै की कारण छै भागि गेलैया बास नहि होइ छै। अहाँके तऽ दूल्हा एते सुन्दर घर दुआर एते सुन्दर आ सास ससुर अहाँके एते मान दान करे आब अहाँ कोन सम्मान चाहै छै हैं? आ रहलै मेहमान जी के पहिरावा ओढ़ावा तऽ अरे इंसान के तऽ इंसान बदलि दै छै अहाँ बदलि दियौ एहिमे छोड़े के कोन बात छै? ठीक छै भौजी अहाँ जे कहलियै हम से न आई लड़ू नहीं लड़ू लड़े से कोई बात नहीं। भौजी एकरा ते मारते नहीं न। नहीं नहीं मारत आब नहीं मारत। हां नहीं मारत एकरा बहुत प्यार बोले दिए। अरे भोला भाला छै बुझियो त एहन भोला भाला आइ के इंसान दुनिया मिल गजेरी भंगेरी नसेरी ई सब मिलै छै। चेहरा त सुंदर रहै छै लेकिन चेहरा के पीछे कालापन छपल रहै छै। आई काला छै त एकरा दिल दिलवाला छै दिलवाला। अरे हम काले हैं तो क्या हुआ दिलवाले हैं। आ तो चुपे रहो ठीक है कहिया भौजी उ कल आइते सकी मगर उ सब कुछ हमरा पूरा कर फेर बुझ लियो। आ आइ के जे छै देखबै झाड़ के चलत बबरी आ ओ बाइक पर चलत ओकरा किछ नहि रहै छै फटीचर फटीचर रहै छै सिर्फ नाम के। ठीक छै भौजी त हम आइ दिन से नहीं गलती करब। हां नहीं नहीं मारबै नहीं मारबै। चलो जाओ जाओ जाओ। हां नीक रह नीक रह। जाइ छी भौजी। हां नीक से रह। मां जाइ छी नीक से रहिए ना भागब उगब नहीं। My जाइ छियन आ कहलियन कि दही जे छै कनि एखन हम धरफड़मे छी बच्चाके भेज दै छै तऽ इहो कनि अथी छथिन। अहिना समझा बुझा देलियै। आब होलीमे जब बजा लेथिन। जे गलती झुमरी तलैया केलकै उ गलती अपने सब नहीं करब। अरे काला आ गोरा, स्वयं जहन राम भगवान काला छथिन तऽ की सीता मैया हुनका छोड़ि देलखिन? नहीं। अपने सबके भी कहब कि एहन कखनो नहीं करब, काला रहे या गोर रहे, पति पति होइ छै।